देखियौ एखन जानकी विवाहोत्सव चलि रहल अइ। एहिमे काल्हि हम अपनेक लोकनिके कुमारी गीत सुनेने रही। आइ एकटा परिछन सुनाबै छी। परिछन मने अपना सबके मिथिलामे जखन वर दुआरि पर अबै छथि तऽ पहिले परिछन कयल जाइ छनि। परिछन मने परीक्षा लेनाइ। हुनकर सबटा कपड़ा उतरबा देल जाइ छनि। ठक बक घाटि बेसन सब लऽ कऽ हुनका पूछल जाइ छनि। कपड़ा उतरबेबाक मतलब कि देहमे देखल जाइ छनि कि कोनो तरहक विकार तऽ नहि छनि, शरीर कोनो तरहसँ अस्वस्थ तऽ नहि छनि। आँखि ठक बक सब चिन्हायल जाइ छनि जाहिसँ कि हुनकर ज्ञान केहन छनि, कानसँ सुनै छथि कि नहि, आँखिसँ देखै छथि कि नहि, मुँहसँ बजै छथि कि नहि ठीकसँ। तऽ ई सब एहिके अथीमे ई सब रहस्य छिपल छै। तऽ आइ हम एकटा अहाँ सबके परिछन सुना रहल छी। आजु सुमंगल भयो भवन में, दशरथ बरियतिया हे। दशरथ बरियतिया हे सखिया, रघुबर जनक नगर या हे, रघुबर जनक नगरिया हे। आजु सुमंगल भयो भवन में, दशरथ अयला बरियतिया हे। ठक कै को नहीं जानथि, ठक बकै को नहीं जानथि, मूज आई चिन्ह बियन हे। मूज चिन्ह बियन हे, घाठी बेसा नय को नहीं जानथि, भालरियाई चिन्ह यन हे। घाठी बेसन को नहीं जानथि, भालरियाई चिन्ह बियन हे। आजु सुमंगल भयो भव में, दशरथ अयला बरियतिया हे। दशरथ बरियतिया हे, दशरथ अयला बरियतिया